नमस्कार, हम जयशंकर कश्यप आइ दुर्गा पूजा पर ब्लॉग बनाबऽ जा रहल छी। और एहिसँ पहिला ब्लॉग बनेने छलहुँ हन खेती पथारी पर, तऽ ओहिमे हमरासँ किछु त्रुटि भेल छलै, तऽ ओ त्रुटिके आइ हम सुधार करब और अहूसँ बढ़िआँ ब्लॉगिंग करब। और एगो निवेदन अहाँ सबसँ, अगर हमर चैनल पर नया आयल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू, वीडियोके लाइक करू, शेयर करू ज़्यादासँ ज़्यादा और बेल आइकनके दबा कऽ नोटिफिकेशनके ऑन करू। तऽ की कहै छी अहाँ सब, चलल जाय ब्लॉगिंगके लेल? तऽ चलू। के टाइम भऽ रहल यऽ 8:26। तऽ आइ जे छै से हम जा रहल छी माताके मन्दिर पर। तऽ हम पूजा कऽ कऽ उठलहुँ हन, एखन टीको नहि केलहुँ हन, ओहो हैया एखन हम कए रहल छी, जा रहल छी। भैया हमर एगो मित्रो आबि गेल छथि, रवि। हेलो गाइस। तऽ आइ जा रहल छी दुनू आदमी माताके दर्शन करैके लेल। आइ पट खुलि गेलनि हन माँके। आ ई जे छै हिनकर नानी डीलर छथि, तऽ ई अपन पुर्जियो ई सब काटैत रहै छथि। आइ दुनू आदमी जा रहल छी। तऽ भाय हमर चैनलो के बारे में किछु कहि दियौ और किछु हमरा बारे में, किछु अपना बारे में। कनि चैनल के सब आदमी सब्सक्राइब कर दियौ, अपने भाई छथिन, वीडियो अच्छा बनबै छथिन, आ बाकी सपोर्ट रहतै तऽ और अच्छा बनतै, सपोर्ट करियौ। तऽ चलू चलल जाय माँ के दर्शन करे के लेल। गाड़ी स्टार्ट कऽ लेलक हन हमर भाई, चलू। तऽ हमसब आबि गेलहुँ माँके दरबारमे। माँके आइ पट खुलि गेल हेतनि या फिर खुलैवला हेतै। हमसब पहुँच गेलहुँ हन मन्दिर पर, माताके प्रांगणमे। खचाखच माँ के दरबार भरल यऽ पूरा श्रद्धालु सब। हैया हमर एगो भाईजी छथि जेकि मुख्य रूपसँ एहि पूजा स्थलके, एहि मन्दिरके, दुर्गा मन्दिरके संचालक और पूजा कर्ता, मतलब कहल जाय तऽ एगो अथी छथि, हुनकेसँ यऽ पूछि लिअ सारा किछु। हैया इएह भाईजी छथि। नमस्कार। तऽ भाईजी की केना पूजा होइ छै, कि आइ कोन दिन आइ माँके की पूजा हेतनि की? एखन अहाँके बेलतोरी भऽ गेल हन और लगभग 1 घंटा और एखन अछि मैयाके पट खुलैमे टाइम, लेकिन किछु पूजा चलि रहल छनि। मैयाके पूजा खत्म होइते 1 घंटाके बाद लगभग पट खुलि जायत। एगो आइसँ जे छै खोंच भरनाइ सेहो चालू भऽ जायत। लगभग ई 30 वर्षसँ होइत आयल हन मैया रानी पूजा, ठीक छै। और लगभग हमरा एहन लागैए जे हमरा अपना गाँव और हमरा अपना पंचायत लगभग 80 सँ लऽ कऽ 85% लोग उपासेमे रहै छथिन मैया रानीके आराधनामे और फास्टिंगेमे दुनू टाइम रहला लगभग। और जे कहलहुँ जे लगभग 30 सालसँ होइत आयल हन आ खूब नीक पूजा एतऽ होइए, धूमधामसँ, एकदम धूमधामसँ रहल अछि, टाइट विधि व्यवस्थामे। हमरो बारेमे कहि दियौ। और मैया रानीके कृपासँ एखन नया नया ई चैनल चालू केला हन, सब गोटेसँ निवेदन करब जे चैनलके लाइक कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै और किछु आगे सेहो बढ़ा देबनि। धन्यवाद। जय। तऽ आबू मिल लिअ। ई हमर गाँवके मुखिया बाबा छथि जेकि हैया उपस्थित छथि बाबा, और ई उप मुखिया भेला मनोहर सर और जनप्रतिनिधि बाबा कैलाश कुमार छथि जिनकासँ अहाँ सब गोटेके परिचित कराबऽ जा रहल छी हम। तऽ आउ हिनकासँ परिचित होउ अहाँ सब गोटे। जे लगातार दू पंचवर्षीयसँ मुखिया रहि आबि रहल छथि आओर भक्ति लाइनसँ बहुत बढ़िआँसँ जुड़ल। के लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै आ ज्यादासँ ज्यादा कमेंट करू अन्दर। चलू तऽ आब अपन किछु भाई सबसँ मिल लै छी जेकि एतऽ मन्दिर प्राङ्गणमे उपस्थित छथि। हैया इएह सब छथि। भाई लोग, आप लोग लाइक कमेंट शेयर करें और सब्सक्राइब जरूर करें। विक्रम, अहाँ सब आदमीके माँके दर्शन सेहो करायब, तऽ चलू कयल जाय माँके।